यूनियनक पहिल वर्षगांठ अपने सब एहि परिसरमे मना रहल छी, मनायब और अपने सब आगंतुक एलहुँ हेँ, मिथिलाञ्चलवासी एलहुँ हेँ, सबके हार्दिक स्वागत अछि, हार्दिक अभिनन्दन अछि। और हमर सबके जे अतिथि छथि, बहुत गोटे एला हेँ, आबि रहल छथि, सब अतिथे छथि, मुदा हम आमंत्रित करऽ चाहब एकटा चारि लाइनक पाँति अइ, ओहि पाँतिसँ आमंत्रित करऽ चाहब मंच पर आबी। हे मिथिलाक पुत्र महान, अहाँ थिकहुँ मिथिलाक शान, मिथिलावासी सुतुल सुतल पड़ल छथि, मिथिलावासी सुतल पड़ल छथि, शिथिल पड़ल छथि बनिके शान्त, मारू थोपड़ी आब जगाबू, आबि रहल छथि कमलाकांत, आबि रहल छथि। हम रोशन भाई से आग्रह करबनि जे कमलाकांत झा जी के मंच पर आनत और स्थान ग्रहण करैत कमलाकांत सर जी। और आब हम